पिंटू झा। एखन हम नागदह गाँवमे एलहुँ हेँ आओर नागदह गाँवके तऽ खासियत हमेशा मिथिलामे दिल छै नागदह। आओर एतऽ तारकेश्वर भाइसँ मिलऽ लेल, तारकेश्वर भाइ 48 दिनसँ अन्न नहि खेलथि हेँ आओर संकल्पित छथि शनिदेव मन्दिरके एतऽ स्थापना करऽ लेल। विशेष तारकेश्वर भाइसँ बात करी। हमरा सब जे छै से एकटा संकल्प लेलहुँ जे शनि मन्दिरके एतऽ निर्माण होबाक चाही। किछु भेल रहै घटना, अपन सुन्दरकाण्ड करैत एलहुँ साल भरिसँ, किछु विघटन भेलै सामाजिक। हमसब सोचलहुँ जे दोसर लकीर पर काज नहि कऽ कऽ एकटा स्वयं अपन मन्दिरके निर्माण करी। ताहिमे हमर सब चयन केलहुँ शनि मन्दिरके। तऽ शनि मन्दिर अहाँके जे छै से शिवराति जे भेलै 8 तारीखके, ओहि दिन जे छै से हम शनि मूर्ति, ई शनि जी छथि, शनि महाराज छथि, और जो मूर्ति आबि चुकल, मूर्ति 8 तारीखके शिवराति दिन आबि गेल। संगहि बजरंग बलीके मूर्ति सेहो छै, किएक तऽ हिनकर जे उग्रता छै तिनका जे छै से बजरंग बली कंट्रोल करै छथिन थोड़े। तैँ दुनूके सहयोगसँ जन कल्याणमे, लोक कल्याणमे जे किछु हेतै से अपन शनि। दोसर तारकेश्वर भाई, मिथिलामे शनि मंदिर बहुत कम अहाँके दिखाई नहि छै कतहु एहन। हम बहुते सर्च केलहुँ, मिथिलामे शनि मन्दिरके एहन कतहु हमरा मन्दिर नहि भेटल। सिंपल एक दूटा हेतै तऽ कोनो झाँझनक टाटमे, कोनो औरमे, पिपरा गाछमे, एहि टाइपके दू चारि ठमा भेटल। लेकिन हमर अछि जे दिव्य और एवं मतलब भव्य मंदिर बने। हम सब मैथिल से आग्रह करबनि, नागदह गांव आबी, शनिदेव के दर्शन करू आ एतऽ आबि कऽ सहयोग करियौ। कनि कनि सहयोग कऽ देबै मिथिलावासी सब, जहाँ तक हमर ई आवाज वीडियो जाय, जे शनि मंदिर के एहन मंदिर बनाबी जे एहिठमा लोक देखैमे आबए, लोक देखए और दर्शन करए, जे कोनो मनोकामना होय से पूर्ण होय। शनि भगवानके बहुत सारा नियम छनि, ओहि नियमके पालन होइत। रोहित भाई सेहो अहूँ एलहुँ हेँ शनिदेवके दर्शन करऽ लेल नागदह गाँवमे, आ नागदह गाँव मिथिलाके एगो दिल छी। मिथिलामे नागदह गाँवके बहुत योगदान छै। जेना तारकेश्वर भाई शनि मन्दिर लऽ कऽ एलथि हेँ, आओर शनि मन्दिर मिथिलामे बहुत कम अहाँके देखऽके मिलत। की कहऽ चाहै छी, कहियौ। सबसँ पहिल गप तऽ ई जे हमरा सब लेल गौरवके बात अइ जे तारकेश्वर भाई हमरा सभक बीचके लोक छथि। हमरा सबके बीच रहैत एतेक साहसिक कदम उठेला जे एतेक नमहर संकल्प लेनाइ, जे समाजमे जखन लोक एक धारामे बहि रहल छै, बाढ़ि अबै छै तऽ पानि एक धारामे बहै छै, ओहिमे ई विपरीत चलबाक जे छै से साहसिक कदम उठेला हँ, निर्णय लेला हँ, ताहि लेल सबसँ पहिले तऽ हम तारकेश्वर भाइके जे छै से साधुवाद दै छियनि। आओर एतेक पैघ संकल्प लऽ कऽ एहि काजके आगाँ बढ़ा रहल छथि, ताहि लेल शुभकामना आ बधाई सेहो दै छियनि जे एहि महायज्ञमे ई सफल होथि। आओर तहिना हम नागदह गाम लगाइत समस्त मिथिलावासीसँ आग्रह करै छियनि जे तारकेश्वर भाइके एहि महान यज्ञ आओर संकल्पमे ओ सब सहयोगी होथिन, तन मन धनसँ सहयोग कऽ कऽ हिनकर ई संकल्प सिद्धिमे सब गोटे सहयोगी होथिन, जाहिसँ ई नागदह गामक नाम आओर यश जे नागदह गामके छै ओ विश्व भरिमे पसरै, मिथिला भरिमे पसरै, देश भरिमे पसरै। आ ताहि सङ्गे सङ्गे जे छै से हमर तारकेश्वर भाइ सेहो दीर्घायु होथि, यशस्वी होथि, खूब जस आओर नाम कमाथि। एहि आग्रहके सङ्ग जे छै से हम बहुत बहुत धन्यवाद आ शुभकामना दै छियनि तारकेश्वर। जूनके प्राण प्रतिष्ठा छै, तऽ आग्रह सब श्रोता एवं भक्त जनसँ जे ई मन्दिरके ई जे मतलब एतऽ जे प्राण प्रतिष्ठा हेतै, एहन किछु भऽ जाय जे हिनकर आसन बनि जाय। बिल्कुल। किएक तऽ चूँकि ई भीड़ भऽ गेलै, इहो रोड बनतै तऽ एकटा आसन जे भऽ जेतै तऽ मन्दिर बादोमे बनतै, लेकिन एहि टाइपके भऽ जाय तऽ सहयोगक तऽ अपेक्षा अछि समस्त समाजसँ, समस्त गाँवसँ आओर अपितु पूरा मिथिलासँ। बिल्कुल। हँ, तऽ आग्रह निवेदन सब गोटेसँ जे किछु किछु सहयोग करैत आ दर्शनो करैत आ दर्शन करैत। एतऽ नागदह गाँव जरूर आबी शनि दिन या ओनाहु कोनो दिन, एतऽ आबि कऽ शनिके दर्शन करी, आशीर्वाद ली। न्यायके देवता और 48 दिनसँ जे अन्न त्याग केने छथि तारकेश्वर भाइ बहुत साहसके बात छै। ई नौजवान आदमी पर शनिदेवके असीम कृपा, न्यायके देवताके असीम कृपा तऽ कि हिनका पर सवार छथिन आओर ई संकल्पित भऽ चुकल छथि कि हमरा देखियौ सामनेमे आबि गेल छथि शनिदेव महाराज बजरंगबली। लेकिन हिनका जतेक ई वीडियो मिथिलामे पहिल बेर शनिके मूर्ति आयल हँ, हमरा सबके मालूम नहि अछि। हमहूँ सब गाँव गाँव घूमै छी। एहिमे आबि कऽ तारकेश्वर भाइके सहयोग सेहो करियौन आ मन्दिर दर्शन करऽ लेल एतऽ आउ आओर शनिदेवके कृपासँ आशीर्वाद सेहो लिअ। आओर किछु कहऽ चाहबै? ई जेनाकि लोहा बलैन एना के ई अड़ेर गेलै रास्ता, तऽ ई जे जगह है शमशाने टाइप पर छै, शमशाने छै। एहिठमा आदमी मुर्दा तुर्दा जरै छलै। एहिठमा तऽ दिनोमे आबऽमे सुनै छलियै, बूढ़ बुजुर्ग सब कहै छलखिन हेँ जे झालि मृदिंग बजै छलैया, तऽ दिनोमे लोकके दिक्कत छलैया। एतऽ हम 24 घंटा एहिठमा एकटा त्रिपाल केओ दाता देला आओर एहि पर जे छै से हम 24 घंटा एतहि रहै छी। एहिठमा जे छै से सब बात व्यवस्था, तऽ हम 24 घंटा एतऽ रहै छी, कोनो भय नहि छै। आब जे जंगल छलैया, शमशान छलैया, से आब स्वर्गमे परिवर्तन भऽ गेलै। देव आनै छियै तऽ शनिदेवके ई कृपा छनि, ताहि दुआरे शनि महाराजके कृपासँ एखन तक चलि रहल छी आ मोटा मोटी ठीक छी। शरीर जरूर कनि हलि गेलैया, लेकिन हिनकर कृपा छै, आगू काज हेतै विश्वास अछि। लेकिन आग्रह सब गोटेसँ जे सहयोग करी। बिल्कुल। जय शनिदेव महाराज। जय शनिदेव, जय मिथिला।